अखन हम अपनेके गैलरीमे आयल छियै तऽ अपनेके हाथमे एकटा पेन्टिंग छै। ई पेन्टिंग की दर्शा रहल छै? ई पेन्टिंग जे छै ने, ई अहाँके बरसाइतके सीन छै आओर जे अपना सबके एकटा कल्चर आ एहिमे जते अहाँ पेन्टिंग देखै छियै, कल्चर पर, परम्परा पर, अपन धरोहर पर, पितृक वस्तु सब जे छै, सामग्री सब, ओहि पर जे बहुत पहिलेके जे कथा सब छै, ओहि सब पर पेन्टिंग बनै छै अहाँके। ई सब जते अहाँ देख रहल छी। अहाँ लग जे एतऽ डिस्प्लेमे छै, बहुत सारा देखलियै, एहिमे पेन्टिंग सब छै, आओर की की नया नया चीज सब अपने डिजाइन केलियै आओर की की रखने छियै? अभी हम अहाँके देखबै छी नयामे, जे बहुत बार लाइव यानी तऽ भइए गेलैए। आब हम ई देखबै छी, जेना ई सब वन पीस भेलै। आब एहिमे क्वार्टर बाँहिमे सेहो अहाँके देने छियै आओर कतेकके इच्छा हेतै तऽ अहाँके स्लीवलेसमे, जेना आब ई वन पीसमे छै तऽ वन पीसमे सेटमे जे वाइफ हस्बैंडके होइ छै, तऽ ई सेटमे जेंट्सके आओर लेडीजके दुनूके सेट छै अहाँके। ई देखियौ, बच्चाके सेहो आब आगामीमे आबऽवला छै। जेना ई देखियौ, ई येलोके सेट छै, ई येलोके सेट छै, एहिके सङ्गे येलो कुर्ता आबि जेतै। यदि केकरो इच्छा हेतै कि नहि गोलू से हम सिंगल लू, तऽ सिंगलो अहाँके भऽ सकैए। एहिमे हरेक साइज, हरेक मतलब कलर अहाँके उपलब्ध छै, मतलब 4-5 टा कलर हेतै। जेना एकटा क्रीमे कलर छै, ई अहाँके देख रहल छी। ई सब हमर नया प्रोडक्ट अभी अछि, ताहि दुआरे हम अपनेके ज्यादातर फोकस एहि पर कहि रहल छी। ई सब देखियौ। एकर प्राइस कते भऽ सकैए? ई वन पीसके अहाँके 3500 से लऽ कऽ 5000के बीचमे छै, अन्दरे छै अहाँके। कोनो 3500के छै, कोनो 4000के छै, कोनो 4500के छै। आब जेना कोनो ककरो गिफ्ट देबऽके हो या किछो देबऽके छै, तऽ लोक 300, 400, 500 रुपैआके दोसर चीज जे किनै छै, तऽ ओ मिथिला आर्ट्समे एहन कोनो चीज बनल छै जे 500, 1000 रुपैआके भीतरमे? ओहूसँ कम वाला बनल छै अहाँके, जे अहाँके ककरो गिफ्ट देबऽके छै। हम अहाँके देखायब जे गिफ्ट देबऽके छै तऽ देखियौ, ई जे अहाँ देख रहल छियै, ई जते पेंटिंग, ई सब जे छै 450, 500 रेटके छै ई सब। अब अहू से कम वाला देखाबऽके, अथी देबऽके छै, 250, 200, 250 रेटके अहाँके, जे हम अहाँके फ्रेमिंग बैकमे देखायब। जे ई देखियौ, अहाँ केकरो ई फ्रेमिंग कऽ कऽ, 200के पेंटिंग फ्रेमिंग कऽ कऽ गिफ्ट अहाँ दऽ रहल छियै। आब एहिसँ तऽ हमरा नहि बुझाइए कि हैंड वर्कमे एहिसँ कम, अहूसँ कमवला चाहबै तऽ अहूसँ कमोवला आबै छै। जेना जे आब अहाँके हम देखा रहल छी जे ई देखियौ, केकरो आब ओहिनो देबऽके छै, हमरा 50 रुपैआके, 100 रुपैआके देबऽके छै, तऽ ओहो हमसब निकालै छियै अहाँके। बुक मार्कर कहि कऽ केकरो 4 पीस, 5 पीस हमरा देबऽके छै अहाँके, तऽ अहाँके हम इहो सब अहाँ दऽ सकै छियै। तऽ एहन रास, बहुत रास एहिमे सामान सब छै जे 50 रुपैआसँ लऽ कऽ अहाँके समथिंग एहिठाम हमरा लगन 70-80 हजारके सामान सब छै। ई जनकपुरमे कतऽ छै आ अहाँसँ भेँट करऽके लेल या एतऽ अहाँके मतलब पसलमे आबऽके लेल, अहाँके प्रतिष्ठानमे आबऽके लेल कतऽ आबऽ पड़तै जनकपुरमे? ई अहाँके जनकपुरमे बहुत बढ़िआँ अहाँके जगह छै आ खास कऽ के माता जानकीके भूमि जनकपुर, जानकी मन्दिर भीतरेमे छै अहाँके ई आर्ट गैलरी। आओर जे यदि बाहरके लोक छथिन जे, तऽ हुनका सबके फेसबुकके माध्यमसँ सेहो अबै छथिन या फेसबुकमे हमर नम्बर राखल छै, ओहिसँ कॉन्टेक्ट कऽ के अबै छथिन। गूगलमे अहाँके सर्च कऽ के सेहो अबै छथिन। हमर वेबसाइट छै, वेबसाइट सबसँ सेहो पता लगाके आबि सकै छथिन। मतलब लोकेशन जनकपुरमे जानकी मन्दिर भीतरमे अहाँके ई फर्स्टे अहाँके गेटके प्रवेशके बायाँ साइडमे छै अहाँके। अपनेके प्रतिष्ठानके नाम की भेलै? सुनैना आर्ट्स कहिके छै। ओना सुनैना मिथिला आर्ट कहिके छै, तऽ हम शॉर्टकट सुनैना आर्ट्स रखने छियै। चलू, धन्यवाद।